जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करैत छी कि अहाँ सब बड़ नीक होइब। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे। आब मैथिली पूरा बिहारमे धमाका मचौतनि। देखियौ, सी टेटमे मैथिली लैंग्वेज विषयके रूपमे एकरा शामिल कऽ देल गेल अछि आओर आजुक जे अहाँ सबके क्लास अछि ओ अछि अहाँके पद्यांश मैथिली, पद्यांश मैथिली वर्ग 4 भऽ गेल। पद्यांश मैथिली वर्ग 4 भऽ गेल। लैंग्वेज मैथिली, पेपर 1 आ पेपर 2 दुनू गोटेके लेल अछि। क्लास भऽ रहल यऽ मैथिली एकेडमी संस्थासँ द्वारा, पी के सर मैथिलीके द्वारा। सम्पर्क सूत्र भऽ गेल 8210288007। ई हमर कॉलिंग आ व्हाट्सएप दुनू नम्बर अछि, मुदा बेसीतर अहाँ व्हाट्सएपके प्रयोग करब। आजुक जे क्लास लऽ के आयल छी ओ पदांश लऽ के आयल छी। गद आ पद दुनूसँ प्रश्न रहै छै, ठीक छै? गद आ पद दुनूसँ प्रश्न रहैत अछि। एहिसँ पहिने हम 3टा क्लास दऽ चुकल छी। प्ले लिस्ट सेहो अहाँके बना देल गेल अछि आओर ई यूट्यूब पर एक तरहसँ हम डेमो क्लास अहाँ सबके दऽ रहल छी आओर औरो क्लास सब चलत। अहाँके यूट्यूबो पर क्लास चलत आओर पेड क्लास अहाँके सेहो चलि रहल यऽ। पी के सर मैथिली मैथिली ऐप जे छै से प्ले स्टोरसँ डाउनलोड करब, विद्यापतिके फोटो अहाँके भेट जायत। आओर कोनो प्रकारके इशू हइ तऽ अहाँ 8210288007 पर डायरेक्ट फोन नहि करब, व्हाट्सअप पहिने मैसेज करब, गप कऽ लेब। बैचके एखन चार्ज अछि 198 टका। 198 टका अहाँके चार्ज अछि, जाहिमे अहाँके थ्योरी आओर क्लास, यानी रिकॉर्डेड क्लास सब सबटा अहाँके भेटत। देखियौ, आजुक जे हम लऽ के एलहुँ, पदांश लऽ के एलहुँ मैथिली काव्यसँ। मानि लिअ अहाँके एकटा काव्य दऽ देत, कविता दऽ देत। आब अहाँ सब कोना बुझबै कि कोन काव्यसँ कतऽ प्रश्न एतै? ई चीज, ई गप हम बुझै छियै, किएकि हमरा बुझल यऽ कि मैथिलीमे मैट्रिकसँ लऽ कऽ एम ए धरि, यू जी सी नेटसँ लऽ कऽ बी पी एस सी धरि कतऽसँ प्रश्न पूछल जाइ छै। हमर काजे वएह छै, स्पेशल मैथिली। एहि टाइपके अहाँके प्रश्न रहत। प्रश्न: नीचा देल गेल कविता या काव्य, कविता व काव्य, काव्यक क लगतै मैथिलीमे। ओना जँ मैथिली किनको बुझऽमे या समझऽमे दिक्कत भऽ रहल यऽ तऽ हमरा कमेन्ट करब जे भऽ सकै छै कि मिथिलासँ कनि इतर जे रहै छै, इतर अर्थात बाहर जे रहै छथि, हुनका मैथिली कनि बुझऽमे दिक्कत होइत हेतनि, किएकि सी टेटमे तऽ आब केओ राखि सकै छथि मैथिली, तऽ हमरा कहब तऽ हम ओतऽ हम हिन्दी शब्दक प्रयोग सेहो कऽ सकै छी। ठीक, ठीक अछि। तऽ देखियौ, नीचाँ देल गेल कविता या काव्य, कविताक वा काव्यक पाँति पढ़ू आ सबसँ उपयुक्त विकल्प चुनू। एकटा हम काव्य लऽ के आयल छी, जेकि काव्य अहाँके बहुत प्रसिद्ध छै। एहिसँ कोना प्रश्न पूछल जेतै? यानी देखियौ, अहाँके पाँति ओ दऽ दै छै। ओ पाँति यानी मैथिली, हिन्दीमे पंक्ति कहल जाइ छै आ मैथिलीमे पाँति कहल जाइ छै। की कहल जाइ छै? पाँति आ मैथिलीमे पंक्ति। ठीक छै, याद रखब, मैथिलीमे जे छै से अहाँके चंद्र बिंदुके प्रयोग होइ छै। मुदा हिन्दीमे अहाँके बिन्दुके प्रयोग होइ छै, मुदा मैथिलीमे नहि होइत अछि। प्रसन्न अहाँके ई पढ़ि कऽ ई अहाँ सबके लेल हम बहुत मेहनत करै छी। याद रखब, एकटा कंटेंट क्रिएट करैमे बहुत समय लागै छै, तकर बाद ओकरा क्लासमे वीडियोके रिकॉर्ड कऽ कऽ अहाँके स्पेशल अहाँ यूट्यूबवला विद्यार्थी लोकनिके लेल ई क्लास हम लऽ कऽ आयल छी, जेकि अहाँ समझि बुझि सकै छी कि सर एहि टाइपके पढ़ौथिन। आओर पेड हमर क्लास चलि रहल यऽ, जाहिमे अहाँके सैकड़ासँ ऊपर अहाँके 100सँ ऊपर 100सँ ऊपर अहाँके विद्यार्थी जे छै से जुड़ि चुकल यऽ। मोटा मोटी 150के लपेटमे जा रहल यऽ विद्यार्थी। जँ जे भी विद्यार्थीके बैच लेबाक यऽ तऽ अहाँ पेड क्लास ज्वाइन कऽ के मैथिलीसँ फ्री भऽ जाउ, स्वतन्त्र भऽ जाउ। हमर काज छै मैथिली कोना पढ़ेबाक यऽ अहाँके। तऽ ई अहाँके पाँती पढ़बाक छै। हम नूतन स्वर लऽ अयलहुँ, छल विश्व तिमिर पटमे आवृत, चैतन्यहीन छल मानव मृत, क स्वर्ण सृष्टि द दिव्य दृष्टि, हम किरण निकर लऽ अयलहुँ, हम नूतन स्वर लऽ अयलहुँ। ओ वेग हमर चल गेल जखन, दृढ़ बद्ध चरण युग भेल जखन, बन्धन कटैत कल-कल रटैत, हम गिरि निर्झर भऽ अयलहुँ, हम नूतन स्वर लऽ अयलहुँ। आब पाँतीके पढ़बाक छै। ओना हम ई सभटा काव्ये लऽ कऽ आबि गेल छी, मुदा अहाँ निश्चित रहू, हमर पढ़ायल कंटेंटसँ हमर काजे वएह छै दिन राति मैथिली मैथिली मैथिली। मैथिलीके अलावा हमर किछु काजे नहि छै। स्पेशल हमरासँ मैथिली पढ़ू। हम किनको संस्थाके गुलाम नहि, हम हमर अपन संस्था, अपन ऐप, अपन सब चीज, एकमात्र मैथिली। आओर एहि चैनलके अहाँ सब आगू पठबियौन। जे भी विद्यार्थी लोकनि या गार्जियन लोकनि देख रहल छियनि, तऽ ई वीडियोके अहाँ शेयर कऽ दियौ ताकि ओहि बच्चा लग पहुँच जाय। ठीक छै। हम देखियौ, घटि गेल जखन ओ सत्यक बल, बड़ भयंकर दानव दल, सुनि जन क्रंदन करैत सन सन, हम रामक सर लऽ अयलहुँ, हम नूतन स्वर लऽ अयलहुँ। चमकल चमकल विद्रोहक बलि प्रबल, आन्दोलित भेल महामण्डल, लऽ निज गण सब रचैत ताण्डव, हम नचैत हर भऽ अयलहुँ, हम नचैत हर भऽ अयलहुँ, हम नूतन स्वर लऽ अयलहुँ। ठीक छै। पसरल भीषण हिंसा भवमे, आतंक भरल प्रति मानवमे, बहुजन हिताय क दान काय, हम शान्तिक स्वर लऽ अयलहुँ, हम नूतन स्वर लऽ अयलहुँ। आब एहिमे से किछु किछु पाँतीसँ जे छै से अहाँके संज्ञा, संज्ञा नहि, उपसर्ग पूछि सकैए, प्रत्यय पूछि सकैए, सन्धि पूछि सकैए, समास पूछि सकैए। तऽ एहि सबसँ रिलेटिव इएह प्रश्न सब रहत। आब ई नहि, मैथिलीमे ढेर ढाकी, बहुत सारा ढाकी मतलब बहुत सारा, ढेर ढाकी मतलब बहुत सारा जे छै काव्यके रचना भेल छै। अनेको कवि सब जे छै से ढेर ढाकी यानि बहुत सारा जे छै से कविता सबके संग्रह केने छै, रचना केने छै। तऽ आब ओतेक पढ़बै तऽ अहाँ सबके तऽ बुझल नहि यऽ कि हम कतऽसँ कंटेंट उठाउ, कइठामसँ की पढ़ू नहि पढ़ू, की बुझलहुँ। तऽ एकमात्र संस्था पी के सर मैथिलीसँ अहाँ मैथिली पढ़ि सकै छी। जँ अहाँके लागि रहल यऽ कि सरसँ हम मैथिली निकालि सकै छी, तऽ अहाँ पढ़ि सकै छी। सबसँ पहिने हम अहाँके बता दी कि एहिमे हम 10टा प्रश्न लऽ के आयल छी, मुदा अहाँके 5टा प्रश्न पूछै छै। ठीक छै, जेना देखियौ, यानी नूतन स्वर कवितामे, नूतन स्वर कवितामे कवि मुख्य भावना की अछि, यानी की नूतन स्वरमे जे छै से कवि की भाव देबऽ चाहै छै, भावार्थ देबऽ चाहै छै, की कहऽ चाहै छथि, हुनके हृदयके गप की छै। तऽ एहिमे अहाँके देल गेल अछि ऑप्शन निराश, क्रांति, नव जागरण, हास्य, प्रेम। तऽ हम नूतन स्वर लऽ अयलहुँ, अर्थात कविके कहैके तात्पर्य भेल ओ अपन भाव व्यक्त कऽ रहल छै, भावनाके व्यक्त कऽ रहल छै, क्रांति आ नव जागरणके। ऑप्शन नंबर बी भऽ गेल। ठीक छै, ई कनि शॉर्टकट अहाँके क्लास यऽ, मुदा पेड क्लासमे एहिसँ कनि पैघ क्लास चलत। ठीक छै, एक एकटा उपसर्ग होइ, समास होइ, प्रत्यय होइ, शब्द होइ, मैथिली कोना लिखल जेतै, मैथिली पढ़ल कोना जेतै, कोन अक्षर कोना कतऽ सटै छै, सबटा अहाँके बताओल जायत, ओहिमे कोनो प्रकारके कमी नहि। ठीक छै, बस धैर्य रखियौ, भऽ सकैए। देखियौ, हमरा लग जँ फोन करब अहाँ तऽ हम बेसी फोन रिसीव नहि कऽ पाबै छी, कनि दिक्कत यऽ, लड़का सबके दिक्कत यऽ, लड़का हमरा लग असिस्टेंट नहि यऽ, असिस्टेंटके हम रिक्वायरमेंट देने छियनि। तऽ अहाँ सब बेसीतर अहाँ व्हाट्सअप मैसेज करू, व्हाट्सअप मैसेजपर अहाँके सब प्रकारके जवाब भेटत। ठीक छै, दोसर प्रश्न भऽ गेल छल, आ ध्यान जुड़ल रहू। अहाँके तऽ 10टा प्रश्न छै, मुदा 10के प्रश्नके अलावो हम किछु प्रश्न सब पर एहिठाम हम चर्चा करब। जेना अहाँके हम किछु किछु जेना एहिमे शब्द सब आयल छै। ठीक छै, जेना अहाँके देखियौ, एहिमे अहाँके एकर अर्थ बुझियौ। नूतन मतलब नवका, नवीन होइ छै। की होइ छै? नवीन होइ छै। ठीक छै, नवीन होइ छै। तकर बाद अहाँ जे छै से एहिठाम आवृत, आवृत मतलब की होइ छै? आवृत मतलब घेरल होइ छै। की होइ छै? घेरल या झाँपल या नुकायल होइ छै। ठीक छै, तऽ एतऽ जे छै से जेना किछु किछु अहाँके मैथिलीमे जे छै शब्द जाननाइ बहुत जरूरी छै। जेना अहाँके हम अहाँके बता दी, जेना एहिमे अहाँके किछु किछु शब्द जाननाइ बहुत जरूरी छै। वएह ठामसँ अहाँके प्रश्न तऽ एतऽ बहुत बनतै, बहुत प्रश्न बनतै। जेना तिमिर भऽ गेल, तिमिर तऽ तिमिरके अन्धकार कहल जाइ छै, अन्धकार कहल जाइ छै, अन्धकार या अन्हार। ठीक छै, अन्धकार मैथिलीमे कहल जाइ छै। आओर तकर बाद देखियौ अगिला प्रश्न यऽ अहाँके, दोसर प्रश्न भऽ गेल छल विश्व तिमिर पटमे आवृत मे तिमिर शब्दक अर्थ की होइया। तऽ एतऽ हम पहिनहिए बता देलहुँ, अहिना टाइपके अहाँके कोनो एतऽसँ शब्दार्थ अहाँके पूछि लेत। एहि क्लासमे देखियौ एते पैघ क्लास देबै तखन तऽ सम्भव नहि छै, तऽ चूँकि ई हम क्लास डायरेक्ट अहाँके यूट्यूबपर दऽ रहल छी, ई एखन हम पेडो क्लासमे नहि हम देलियै यऽ, कियाकि बच्चाके बहुत कमेंट आबि रहल छलै, सर गद्य दियौ, पद्य दियौ, गद्य दियौ, गद्यांश दियौ, पद्यांश दियौ, एहि सबपर अहाँके बेसी कमेंट आबि रहल छै। अहाँ सब निश्चित रहू, जे वीडियो डलबाक छै हम प्ले लिस्ट बना देने छी, ओहि प्ले लिस्टमे अहाँके भेट जायत, लेकिन धैर्य रखियौ। मैथिली शुद्धता बजनाइ, कमसँ कम अहाँ सीटेटमे मैथिली 30 नम्बरके रखलियै तऽ एतेक प्रयास राखू कि नीक कंटेंट भेटै आओर ऑथेंटिक जे छै से चीज हमरा भेटै। आब ई नहि कि कतहु किनको वीडियोके हम टू कॉपी कऽ लेलहुँ आ हम बना देलहुँ, से थोड़ी होइ छै। अहाँके आब मैथिलीसँ तऽ बुझै छै कि केओ पढ़बै नहि छथि, एकमात्र पी के सर पढ़बै छथि, तऽ डायरेक्ट टू कॉपी कऽ के जे छै से व्यूजके लेल हम किछु बना देलहुँ, से नहि। हमर एकेटा सिद्धान्त यऽ, काजक छै काजक वीडियो बनबियौ, अन्यथा नहि बनबियौ। क्लास अपन पेड चलि रहल यऽ आओर यूट्यूबपर हम सेहो देब, समय लागत क्लासके पूरा सेटलमेंट कयलाके बाद। तऽ देखियौ एहिमे अन्धकार भऽ गेल अहाँके। ठीक छै, एकर उत्तर भऽ गेल अहाँके अन्धकार। दोसर अहाँके तेसर प्रश्न अहाँके सोझामे आयल अछि किरण नीकर में कोन समास यऽ? एतऽ देखियौ समास पूछै छै। आब कहबै सर समास कोना हम बुझै छियै, हम कोना जानबै? तऽ देखियौ पूर्वमे हम कोनो ने कोनो दोसर बी पी एस सी या स्टेटसँ रिलेटिव कोनो ने कोनो यूट्यूबपर हम वीडियो समाससँ रिलेटिव डालने छी, मुदा समास नीकसँ पढ़बाक लेल तऽ ई तऽ अहाँके पेडे क्लासमे पढ़ऽ पड़त। ठीक छै, मैथिलीके समास कनि अलग होइ छै। ठीक छै, तऽ एहिमे पूछि रहल यऽ यानि किरण नीकर, किरण नीकर कोन अहाँके समास अछि? तऽ ई अहाँके भऽ गेल द्वन्द्व समास, कर्मधारय समास, तत्पुरुष समास, बहुव्रीहि समास। तऽ अहाँके ई भऽ गेल तत्पुरुष समास, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। एहि टाइपके जे कोनो ने कोनो अहाँके जोड़ा टाइपके जे शब्द बनल हेतै, समाजसँ रिलेटिव आयल हेतै एहि पाँतिमे, तऽ ओ ओतऽसँ अहाँके पूछि सकैए, जेकि एक एक पॉइंटपर अहाँके चर्चा करब। दृढ़बद्ध शब्दमे कोन प्रकारक समास अछि? ओतौ अहाँके समासे पूछि रहल यऽ। ठीक छै, दृढ़बद्धमे कोन समास आयल अछि? द्वन्द्व समास, अव्ययीभाव, कर्मधारय आओर द्विगु समास। तऽ एतऽ अहाँके भऽ जायत द्वन्द्व समास। की भऽ जायत? द्वन्द्व समास, ऑप्शन नंबर ए भऽ गेल, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। पाँचम देखियौ, दानव दल शब्दक अर्थ की अछि? दानव दल, दानव दल शब्दक अर्थ की अछि? बुझि गेलहुँ? तऽ एतऽ अहाँके शब्दसँ रिलेटिव बहुत प्रकारके पूछि सकैए, जेना अहाँके किरण शब्दक अर्थ की अछि। ठीक छै, एहिमे अहाँके ताण्डव, ताण्डवके सेहो आयल अछि, ताण्डव, ताण्डवके शब्दके चर्चा सेहो आयल अछि। ई पाँती अहाँ देखियौ ऊपरमे, ई पाँतीमे सभटा अहाँके आयल छै। तऽ ताण्डव जेना अहाँके एहिठाम देखियौ ताण्डव आयल छै, तऽ एकर शब्दके अर्थ की होइए? यानि भगवान शिव जे छै से अहाँके नृत्य करै छै, नाचै छै। ठीक छै, तऽ पाँचम अहाँके भऽ गेल दानव दल शब्दक अर्थ की अछि? तऽ देवता समूह, राक्षसक समूह, सैनिक दल, किसान समूह। तऽ ई देवता समूह भऽ गेल। दानव अथी सॉरी मिस्टेक भऽ गेल, दानव दल, दानव दल राक्षसक समूह, राक्षसक समूह। ठीक छै, की भऽ जेतै? यानि दानव, दानव केकरा कहल जाइ छै? राक्षसके कहल जाइ छै, आ दल मतलब समूह भऽ गेल, तऽ राक्षसक समूह। ठीक छै, समूह भऽ गेल। छठा भऽ गेल नूतन शब्दक पर्यायवाची की अछि? नूतन शब्दके जेना शब्द आ बहुत सारा शब्द एहन ढेर ढाकी शब्द आयल छै जकर अहाँके पर्यायवाची शब्द अहाँके पूछि सकैए। तऽ एतऽ नूतनके पूछि रहल छै, तऽ नूतनके अहाँके ऑप्शन भऽ जायत नवीन, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। की भऽ जेतै? नवीन यानि नव। ठीक छै, तकर बाद अहाँके सोझामे अगिला प्रश्न अछि सातम, हम नूतन स्वर लऽ अयलहुँ पंक्तिमे या पाँतिमे। ठीक छै, अयलहुँ, अयलहुँमे कोन कालक? ओतऽ कालसँ रिलेटिव, कोनसँ रिलेटिव? टेंससँ रिलेटिव, अहाँके कालसँ रिलेटिव अहाँके प्रश्न पूछि लेने छै। तऽ अयलहुँ, अयलहुँ कोन प्रकारके हेतै? याद करू अहाँ सब, अयलहुँ कोन प्रकारके हेतै? तऽ अयलहुँ हम नूतन स्वर लऽ अयलहुँ, तऽ अयलहुँ अहाँके भऽ जायत भूतकाल, ऑप्शन नंबर सी भऽ गेल, भूतकाल भऽ जायत। की भऽ जेतै? भूतकाल। आठम भऽ गेल भयंकर शब्दमे कोन उपसर्ग यऽ? तऽ देखियौ एतऽ जे छै, एतऽ अहाँके उपसर्ग, उपसर्ग पूछि रहल यऽ। एहिमे उपसर्ग, प्रत्यय ई सबसँ रिलेटिव सन्धि विच्छेदसँ रिलेटिव अहाँके प्रश्न रहबे करै छै। तऽ एहिमे अहाँके भयंकरमे भयंग भऽ जेतै, भयंग। तऽ मुदा भयंग एतऽ कोनो ऑप्शन देनिये नहि छै, ताहि लऽ कऽ नहि अछि। ऑप्शन नंबर करमे भयंग लिख जेतै, भयंग, भयंग, यन, भयन, भयन लिख जेतै, भयन, भयन, भयन लिख जेतै। ठीक छै, भयन ई अहाँके शब्द लिख जेतै, तऽ ओ देनिये नहि छै। स्वर्ण सृष्टिमे कोन अलङ्कार यऽ? देखियौ, अलङ्कारसँ रिलेटिव अहाँके प्रश्न सेहो आबि सकैए। आ एनाके अलङ्कार हम अहाँके ताली बजाबी तऽ अहाँके अलङ्कार बुझि जेबनि। की बुझलहुँ? तऽ स्वर्ण सृष्टि, स्वर्ण सृष्टिमे कोन अलङ्कार अछि? तऽ स्वर्ण सृष्टिमे, स्वर्ण सृष्टिमे अनुप्रास अलङ्कार अछि। ऑप्शन नंबर ए भऽ गेल। की भऽ जायत? ऑप्शन नंबर ए भऽ गेल। दसम अहाँके अछि प्रश्न। अहाँ जुड़ल रहू, क्लासके एखन समाप्त नहि भेल, एखन अन्त धरि जुड़ल रहू। कवितामे कवि की सन्देश देबऽ चाहैत छथि? आब सन्देशो ने किछु ने किछु काव्यमे सन्देश रहै छै ने। सन्देशमे अहाँके किछु ने किछु सन्देश दै छै। कोनो ने कोनो काव्यके एकटा सन्देश उद्देश्य रहै छै। ठीक छै? तऽ नव चेतना आ संघर्षके उद्देश्य दऽ रहल यऽ। ऑप्शन नंबर सी भऽ गेल। तऽ हम अहाँ सबसँ एतबे कहब कि अहाँ सब बेसी परेशान नहि होउ। जँ अहाँ हमर संस्थासँ पढ़ऽ चाहै छी तऽ अहाँ 198 के अहाँके बैच भेट जायत। मात्र 198 बैच मैथिलीके स्पेशल राखल गेल छै। पी के सर मैथिलीसँ अहाँ, पी के सर मैथिली ऐपसँ अहाँ डाउनलोड कऽ के ओतऽ लॉगिन भऽ के अहाँ जुड़ि सकै छी। विशेष कोनो प्रकारके अहाँके परेशानी रहैए तऽ व्हाट्सएप नम्बर यऽ, जाहिमे हम एकटा टेलीग्राम लिंक बनौने छी मैथिली एकेडमी कऽ के, आ दोसर एकटा सी टेटके सेहो बनौलहुँ यऽ टेलीग्राम। तऽ ओहिमे हम अहाँके शेयर कऽ देब लिंक। ऐपपर हम सेहो शेयर कऽ दै छी आ डिस्क्रिप्शनमे सेहो दऽ देल गेल अछि, ओतयसँ अहाँ जुड़ि सकै छी। दोसर गप ई कहब कि जेना एहि काव्य छै, तऽ एहि काव्यसँ रिलेटिव अहाँके एकर भावार्थ अहाँके सेहो बतबऽ पड़तै, क्लास बहुत पैघ भऽ जायत। तऽ एहिमे जे छै से जेना अहाँके नूतन स्वर एकर जँ अहाँके पूछत कि एहि काव्यके, काव्यके जे छै से लेखक के छथि? सबसँ पहिने तऽ एहि काव्यके अहाँके लेखक पूछि लेत। तऽ एहि काव्यके लेखक जे अहाँके भऽ गेल, एहि काव्यके लेखक पंडित, पंडित गोविन्द झा भऽ गेल। गोविन्द झा याद राखब, पंडित गोविन्द झा। एकटा प्रश्न इहो बनि सकैए, एहि काव्य या एहि पाँतीके लेखक के छथि? तऽ पंडित गोविन्द झा। दोसर अहाँके प्रश्न इहो बनि सकैए कि प्रश्न ई रहत कि ई काव्यके मुख्य शीर्षक की छै? तऽ ई काव्यके मुख्य शीर्षक अछि नूतन स्वर। नूतन स्वर बेर बेर रिपीटेड भेल छै, तऽ नूतन स्वर, स्वर, ठीक छै? नूतन स्वर, ठीक छै, याद राखब, नूतन स्वर भऽ जायत। तऽ एहि प्रकारके अहाँके गद्यांश पद्यांश रहत, मुदा कतऽसँ कोन कवितासँ पूछल जेतै, ओ पोथी हम तैयार लगभगमे भऽ गेल यऽ। आओर क्लास अब अहाँके संडेसँ पेड क्लासमे हम लाइव आबिके अपन परिचय दऽ चुकल छी आओर हुनका हम मैसेज कऽ देने रहियै ऐपपर। संडे यानि रविसँ, मैथिलीमे एकरा रवि कहल जाइ छै। की कहल जाइ छै? रवि। रवि एना लिखल जाइ छै, ठीक छै? रविसँ क्लास रहत। ओकर रूटीन अहाँके जे छै से एखन हम डिसाइड नहि केलहुँ, लेकिन प्रयास यऽ कि अहाँके साँझमे क्लास रहत, साँझमे क्लास रहत, ठीक छै? बाँकी अहाँ सबसँ एतबे विनती अछि कि अहाँ सब एहि चैनलके सब्सक्राइब कऽ के राखि लिअ, एहिसँ अहीँके लाभ भेटत। मानि लिअ हम कोनो वीडियो डालब तऽ सबसँ पहिने अहाँ लग, आ नोटिफिकेशन ऑन कऽ के राखि लिअ ताकि सबसँ पहिने अहाँ लग ई वीडियो पहुँचै। धन्यवाद।